देखियौ, सब माया छै, सब माया छै। आब कतेक माया छै, ई चलै छै मे जाकऽ देखऽ के छै आखिर की सब माया छै। तऽ समस्त दर्शकके कहब जे जानकी OTT पर जानकी फिल्म प्रोडक्शन ई चलै छै वेब सीरीज लऽ कऽ एलथि हेँ, पहिल सीजन लऽ कऽ एलथि हेँ, 2 एपिसोडमे 45 मिनटके अहाँ सबके लेल लऽ कऽ एलथि हेँ। तऽ हिनका जय मिथिला, हम सरोजा आओर अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। मिथिला तक न्यूज के जरिए जानकी OTT के बारे में सुनने हो हैब, कते गोटे एहि ऐप के स्टोर कयने हैब अपना मोबाइल पर, आ ओहि के जरिए विद्यापति फिल्म, बबितिया फिल्म, कतेको तुषार जे हीरो छथि तुषार झा, ओ कहने रहथि, अहाँ खूब सारा दुलार प्यार देने हेबै। आब जानकी OTT पर आ तुषार कहने रहथि जे वेब सीरीज लऽ कऽ हम बहुत जल्द आयब, आओर अहाँ सबके जे एगो जिज्ञासा रहए, इंतजार रहए, ओ खत्म करैत एलथि हँ वेब सीरीज लऽ कऽ। ई चलै छै वेब सीरीज छै, आओर एकर पहिल सीजन दुविधा जे 2 एपिसोडमे लऽ कऽ एलथि हँ। विशेष हिनकासँ जानब जे ई जे ई चलै छै से वेब सीरीज लऽ कऽ एलथि हँ। हालाँकि पहिले सीजन लऽ कऽ एलथि हँ, लेकिन आगाँ जे अपने लोकनि जते मिथिला लोकनि छी अगर प्यार देलियै तऽ आगाँ की छै, आओर अखन एहि पहिल सीजनमे केना की चलै छै। आ जानकी OTT के बारेमे अपने कहने रहियै तुषार जी, आ कहने रहियै वेब सीरीज, हालाँकि फ्रीए अहाँ ऑफर कऽ देने रहियनि, जतेक मिथिलावासी छै सब देख रहल छलथि हँ। ई वेब सीरीज दिया अहाँ सेहो कहने रहियै, इंतजार खत्म कऽ देलियनि। ई चलै छै केना की लऽ कऽ एलियै? हम मैम पहिनहो कहने रही, आब जानकी प्रोडक्शंस जे छै से मैथिलीके कॉन्टेंटके मैथिलीके ऑडियंस तक पहुँचाबऽके काजमे लागि गेल छै, आओर हमसब जे कमिटमेंट करै छियै ताहि कमिटमेंट पर कोशिश करै छियै जे ओहिपर खरा उतरि सकी। ताहि कियाकि हमरा सबके रिस्पॉन्स ऑडियंससँ भेट रहल अइ, ओ विश्वास ऑडियंस जगेने छै जे आइ नहि काल्हि अपन स्तर जे छै से सिनेमाके वेब सीरीजके हमसब ओहि लायक पहुँचा सकी जाहिसँ ऑडियंसके ओ एकटा हेल्दी कॉन्टेंट कंज्यूम करै लेल भेटै। तऽ तेनाहे हम कहने रहौँ जे एकटा आब जते हमर वेब सीरीज आबऽवला अइ ओकर फ्री सब्सक्रिप्शन रहतै, कियाकि जहन OTT पर कॉन्टेंट रहतै तखन लोग इंगेज हेतै आओर देखतै। तऽ ताहि दुआरे जे छै से ई एकटा अपन सबके रूरल कहानी छै जाहिमे हर परिवेशमे पहिनोसँ आओर आइयो हमरा बीच जे छै से सबके बीच एकटा एहन कैरेक्टर होइ छै जे ओकरा बेवकूफ बनबै छै, ओकर इनोसेंसके फायदा उठबै छै, आओर एकटा एहनो कैरेक्टर होइ छै जे हमेशा कोनो आदमीके व्यक्तित्वके बदलावके लेल ओकरा जे छै से समझाबै छै। हमरा बीचमे चाहे हमर गार्जियन होइ, टीचर होइ, तऽ तेनाहे जे छै से हमसब ई सीरीजमे एकटा कॉमेडी सीरीज छै जाहिमे अहाँके ऑडियंसके बहुत मजा एतै देखैमे, कियाकि अपने रङ्गके कहानी छै, ओही जमानाके कहानी छै, आओर केना एकटा ठगके कैरेक्टर जे छै जे केना ओकरामे बदलाव आबि जाइ छै। बहुत कम समयके छोट छै पर एकर मैसेज बहुत पैघ छै, आओर एनाहे ई दुविधाके बाद कई सारा एपिसोड जे छै से बनेवला छै। ई चलै छै सीरीजके, ई 45 मिनटके 45 मिनटके छै, जाहिमे एकर 2 पार्ट रहतै। अच्छा। हाँ, जे अहाँके देखै लए भेटत। मल्टीपल कैरेक्टर छै, हमसब अलग अलग तरीकाके एहिमे जे छै से एक्सपेरिमेंट केने छियै अपन स्क्रिप्टके साथ। आ नीक बात ई छै जे सारा स्क्रिप्टेड छै, सर हमरा सङ्गे छथि बैसल, तऽ ओ बहुत मेहनतसँ एकरा लिखलखिन हेँ, एकरा मॉडर्नाइज केलखिन हेँ। कहानीके कहानी हमरा अहाँके बीचेके छै, तऽ सबके नीक लगतै। देखियौ, मिथिला मैथिलीके कहानी सुनैत जे हमसब दादी सबसँ सुनैत छलियै तऽ बड़ रोचक छलै। अगर ओकरा एकटा वेब सीरीजके रूपमे कन्वर्ट कऽ कऽ आ सामने दऽ रहल छथिन तऽ हमरा लगैए आ रोचक लगतै ई पूरे कहानीके देखैत। एहि कहानीमे की अपनेके रोल अदा कऽ रहल छी? एहि कहानीमे हमर एकटा कैरेक्टर अछि श्याम बाबूके, जे एकटा ठग छै। ओ अपना समाजमे अपना लोकके बीचमे जे छै से ओ लोकके इनोसेंसके फायदा उठाबै छै। ओकरा मतलब कि कहियौ कि मूँगा नीलम पत्थर जे छै कीमती छै, कीमती होइ छै, ओकरा ओहि जगह पर ओ एकटा साधारण पत्थर ओकरा बेच दै छै। आओर केना ओ अपना जिन्दगीके जे छै से अपना पत्नी सङ्गे खुश रहै छै, आ लोग ओकरा पर बहुत ज्यादा भरोसो करै छै। आ इएह हमरा समाजोमे आइ काल्हि छै जे लोग बहुत ज्यादा फोकस छै, बहुत ज्यादा आउट ऑफ the box, मतलब कि आइ लागै छै जे हँ ई एकटा अलग कैरेक्टर अइ, पाइवला छै, ओकरा पीछा समाजके लोकके आकर्षण रहै छै, जस्ट because कि ओ एकटा देखैमे अलग छै। पर एक्चुअलमे ओ ठग छै कि की छै, ई जाननाइ बहुत जरूरी छै। तऽ इएह सीरीज के माध्यम से अहाँ समझ लागैया जे मतलब एकटा मैसेजो दऽ। हाँ बिल्कुल, हर कहानी मैसेज छै, हर कहानी मैसेज छै। एकरा सिर्फ एंटरटेनमेंटे नहि, एकटा सोशल मैसेज हमसब सेहो ली और कॉमेडी के एंजॉय करी, कोशिश छै हमर सबके। आगाँ से पहिले पूछब जे जानकी OTT जे लऽ कऽ एलियै ओहि पर केहन दुलार प्यार भेटलै, आओर अगर ई पहिल सीजन अगर सक्सेस होइ छै, हेबेटा करतै, हेतै कि नहि हेबेटा करतै, तऽ फेर दोसर सीजन, तऽ जानकी OTT कतेक सक्सेस भेलै? जानकी ओटीटीके सक्सेस हम एहिसँ आकलन कऽ रहल छी जे अहाँसभ अपन जे एकटा टीम छै से हमरा बराबर प्यार दै छी। हम जखन आबै छी, हमर प्रोडक्शन चलि रहल अइ, तऽ एहिसँ ज्यादा पैघ कोनो आओर एग्जाम्पल नहि छै, कियाकि अगर हमरा ओ सक्सेस नहि होइतै तऽ हमसभ दोबारा किछु करैके मतलब ई नहि रहितै कोनो। हँ, कोनो प्रोडक्शन हाउस, कोनो टीम, कोनो प्रोड्यूसर, कोनो डायरेक्टर ओ मेहनतसँ वापस कोनो चीज करै लए तैयार नहि छै। हमरा सबके पाइपलाइन बहुत प्रोजेक्ट अइ। आबैवला फरवरीमे हमर सबके शूटिंग अइ सिनेमाके, वेब सीरीजके। फेर हम आइ अहाँके कहि रहल छी, तेना हमसब फेर आयब। तऽ ई लॉन्ग टर्म प्रोजेक्ट छै, इंडस्ट्री छै, कारखाना छै, एहिमे बहुत सारा कंटेंट एतै आ लॉन्ग टर्ममे अहाँके सक्सेस भेटत। देखियौ, कहि सकी तऽ जानकी फिल्म प्रोडक्शन जे छै से समस्त मिथिलावासीके लेल आ हमेशा समय समय पर किछु ने किछु लऽ कऽ अबैत रहथिन, ताकि मिथिला जे दर्शक छथिन आ से खास कऽ बोरिंग नहि होथिन। आ ओहिमे मेन रोल इहो अदा केलथि है। की नाम भेलै? प्राची। आ की रोल छै? हमर एहिमे रोल है हिनकर पत्नी के रोल है, गीता के रोल। आ ई अहाँके प्रथम फिल्म है या मैथिली एहिसँ पहिने केने छलियै? नहि नहि, एहिसँ पहिले हम मैथिलीमे विद्यापति केने छी। ओहिसँ पहिले बहुत सारा केने छी, लेकिन फिलहाल ओ आयल नहि है, तऽ ई हमर दोसर अछि। आ केहन अनुभव रहलै? कि मेन लीड रोल प्रथम केलहुँ हेँ, केहन अनुभव रहलै आ कतेक कठिनाइ छै प्ले रोल प्ले करऽमे? कठिनाइ तऽ बहुत छै। जेना विद्यापतिमे हमरा भेटल रहै कैरेक्टर, ओहिके बाद ई भेटलै, तऽ एहिमे जे काज केलहुँ तऽ बहुत कुछ सीखै लए भेटलै। आगे भी बहुत कुछ सीखैके तऽ एखन हम सीख ही रहल छी। मतलब एहिके बाद भी ई सब सर, श्याम भास्कर सर, तुषार, ई सब हमरा एहिमे मेन कैरेक्टर देला, हम मेन रोल केलहुँ, तऽ बहुत सारा कठिनाइ एलै, बहुत सारा एक्टिंग मिस भऽ गेलै। बहुत कुछ सीखैके छै एखन तऽ बस। अहाँ एखन बहुत छोट छी, अहाँके पूरा फ्यूचर जे छै से पड़ले छै आओर ओहिमे मैथिलीसँ शुरुआत केनाइ मतलब कते लागैए? हालाँकि आब जते यंगेस्ट छथिन सब मैथिलीके सपोर्ट कऽ रहल छथिन, मिथिला बहुत बढ़ि रहल छै। कतेक लागैए ने एहिमे अपन फ्यूचर अजमेनाइ हमरा लेल टफ छै या नहि, आगाँ हमर फ्यूचर छै? टफ तऽ सब कुछमे छै, लेकिन कोशिश करबै, कोशिश रहतै तऽ भेनाइ रहतै तऽ भइए जेतै। तुषार जी, मिथिला मैथिली दर्शकसँ की उम्मीद आओर की कहऽ चाहबै? हर बेर हम कहै छी, एहू बेर हम कहऽ चाहब कि हमसब ई प्रयास कऽ रहल छी, अपने सब लेल कऽ रहल छी, कियाकि अपन इंडस्ट्री बहुत पीछा है। फिल्म इंडस्ट्री अपन सबके बहुत पाछा है आओर एकरा हमसब मिलकऽ सब गोटे अगर एकटा स्टेप लिए तऽ हमसब कतहु ने कतहु इस्टेब्लिश कऽ जेबै, because कि हमरा सब लग ना ही कंटेंटके कमी है, कल्चरली हमसब रिच छी आओर हमर सबके भाषा पूरे वर्ल्ड रिनाउंड छै। तऽ किया नहि हमसब एकरा विश्व पटल पर लोकके बतबियै कि ई मिथिला छै? क्या हमसब अपना आपके सिर्फ अपने आप तक सीमित राखऽ चाहै छी? किया नहि पूरा दुनियाके बताबऽ चाहै छी कि हमसब मिथिलावासी छी, हमर सबके ई कल्चर है, हमर विद्यापति छथि, हमरा ओतऽसँ केना हमर हीरो होइ छै तऽ केना ओ केहन हीरो होइ छै? तऽ हमर इएह मैसेज अइ जे अहाँ सबके तरफसँ एकटा ई कोशिश भेलैए आओर हमरो तरफसँ अइ जे एनाहे मिलकऽ जे छै से अपन इंडस्ट्रीके डेवलप करू, ओ मिथिलाके बनाउ जकर सपना अहाँ सब शायद देखै छियै पैघ स्क्रीन पर। आओर अपन चीज जहन अहाँ देखबै पैघ स्क्रीन पर तऽ अहाँके लागत कि शायद हम एतऽ जन्म लेलहुँ हेँ, इएह हमरा लेल बहुत पैघ बात है। हम आशा करै छी आओर आशा करै नहि छी, पूर्ण विश्वास छै जे ई चलै छै वेब सीरीजके बहुत सारा ढाकी भरि भरि कऽ प्यार भेटतै। आओर एक डायलॉग, ताकि ओ डायलॉग एतऽ सुनथिन लेकिन जाथिन ओ जानकी ओटीटी पर जाय, ई चलै छै आ पहिल सीजन देखै लए। हमर डायलॉग, हम चाहि रहल छी जे ई सब जे छै से सेपरेट रहै। हँ हँ, सस्पेंस रहै। हँ, लेकिन हम अखनो बहुत बेर कहलियै, इएह कहबै जे ई जिन्दगी जे छै से हम हमेशा एकटा मैसेज देबऽ छै। कैरेक्टर हम कोनो प्ले करै छी पर हमरा इम्पोर्टेंट रहैए, हमरा ओहि डायलॉगमे ज्यादा मजा आबैए जे डायलॉग लोकके किछु नीक बेहतरीके तरफ लऽ कऽ जाय। तऽ तैँ हम एखन अहाँ वेब सीरीज देखबै तऽ अहाँके हमर कॉमेडी देखै लए एकटा भेटत, ओहिमे बहुत मजा आयत। अलग अलग तरीकाके जे छै से कॉमेडी छै, हर कैरेक्टर बढ़िआँ छै, पर हमर मैसेज अगर ऑलवेज ऑडियंस लग इएह रहतै कि जखन ओ डायलॉग अगर कोनो रहतै तऽ इएह भऽ सकै छै कि ई जिन्दगीके सत्य इएह छै जे सब आदमी अपना लोभके पीछा अफसियात अइ, ओहिसँ बढ़िआँ छै जे अपना जिन्दगीके अपना बलबूते पर जीबाक चाही। आओर सबसँ इम्पोर्टेंट बात कि एहि दुनियामे सब माया छै, सब माया छै। देखियौ, सब माया छै, सब माया छै। आब कतेक माया छै ई चलै छै मे जाकऽ देखऽ के छै आखिर की सब माया छै। तऽ समस्त दर्शकके कहब जे जानकी ओटीटी पर जानकी फिल्म प्रोडक्शन ई चलै छै वेब सीरीज लऽ कऽ एलथि है, पहिल सीजन लऽ कऽ एलथि है, 2 एपिसोडमे 45 मिनटके अहाँ सबके लेल लऽ कऽ एलथि है। तऽ हिनका पूरा पूरा के पूरा, यानी जतेक कहै छी छठिमे जे ढाकी लऽ कऽ जाइ छी, उएह ढाकी भरि भरि कऽ प्यार दियौन, ताकि दोसर सीजन सेहो लऽ कऽ आबैत आओर वेब सीरीज पर बहुत नीक जकाँ काज होइत। हालाँकि डायरेक्टर साहब कहलथि हे फिल्म सेहो लऽ कऽ एता, आओर जानकी फिल्म प्रोडक्शन हमेशा फिल्म लऽ कऽ अहाँ सबके लेल अबिते छथि आओर एबे टा करता। संगे एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू ताकि सबके मोबाइल पर ई खबर जानि, आओर जे जानकी OTT अगर स्टोर नहि केने हैब ओहो जाकऽ इंस्टॉल कऽ कऽ ओहिपर जाकऽ ई वेब सीरीज देखी। संगे तुषार झा जे हीरोके रोल प्ले करै छथि, विद्यापतिमे सेहो देखने हेबै, बबितिया जे एतेक फेमस भेलै ओहोमे देखने हेबै, आब एकटा ई चलै छै मे अलग किरदार लऽ कऽ एलथि हेँ, तऽ बहुत ही ज्यादा नीक लागत। तऽ जल्दी जल्दी एहि खबरके शेयर करू, लाइक करू, कमेंट करू। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।